मनेबै। के दैया के दैया, पाबनि तिहार तऽ छै खाही पेरही ओढ़ी वाला। पाबनि तिहार तऽ कैला होइ करै छै लोक? आँय, खैला, नीक से बनेला सोनेला, खैला, पेरला, ओढ़ला। आ बुझ, हम तरुआ तर रहल छी। आइ आइ घर वाला हमर कतऽ गेलखिन कह तऽ? कहले हमर सैया जी गरम गरम खेतै, तरुआ तर दै छियै, लेकिन वएह लापता भऽ गेल छथिन। बुझ, एक घर में नहीं रहै। अरे लापता कहाँ भेलियै, कहाँ भेलियै लापता? कनि गेल छलियै दोकान पर, रेडी नहि बजै छल, ओकरे बैटरी के लए गेल छलियै। भेल नहि तरुआ? ओ हाँ हाँ, तर रहल छी, देखै नहि छियै? आइ वहाँ तुरंते कतऽ गायब भेलै, तुरंते नहि, तुरंते गायब भऽ गेल। अरे गायब कतऽ जेबै? देखियौ, कहै नहि छी, रेडी हमर नहि बजै छै। ओ ताहि के चलते गेल छलियै दोकान। रेडियो बिना चैन नहि मिलैया। आँय? आइए। की ये? दिवाली के 4 दिन बाकी है, अखनते से की तरुआ सब छानै छी? हमरा तऽ बुझाइया कि अखनते से हमरा तरुआ सब खिबैत खिबैत ई नहि होय दिवाली आबै ताहि दिन तक हमरा पेट खराब भऽ जाय। यहाँ नहि करब, पेट नहि झरबा दी। ये नहीं होते पेट खराब। लिया तबे खा लिया, खा तबे। लाओ। नहीं होते पेट खराब। पेट खराब होते तो जमाल घोटा के पिया दे। कटे? जमाल घोटा पिया दे। ओ भाई। हाँ। मतलब दवाइयो साथे राखै छी ने? हाँ, पिया दे, बुझलो? घबराय किया छै? ओना तो दिवाली के समय छै, हम तो बाप रे बाप 4 दिन पहले से खा खा खा। और साड़ी एहि बेर नीक वाला लेब, सेहो कान खोल के सुन लिअ, कियाकि घर के देखलियै कते सर सफाई सबटा हम अकेले केली, अहाँ कुछ नहीं केली। अच्छा। नहीं तो नीके। हम तो हंसी खुशी नहीं मनायब, कियाकि हमर पिया जी हरदम साथे जे रहे है। आँय? कौन नहीं तो है उ मौगी सब जेकर राजा जी विदेश खटे है, परदेश खटे है। आँय, आ हमर पिया जी हरदम साथे रहे तऽ हुनका नीक से खिएबै पिएबै, हुनका साथे नीक से दिवाली मनेबै। किया ने, आँय? किया ने? और नहीं तऽ की कोनो हमर घर वाला बाहर खटे है जे हम बैठ कर कानू कि अकेले छी, घर वाला नहीं आयल? बात नहि, करे सोचल है। रहुआ। तब ताहि दुआरे एहि बेर हम दिवाली बिस्तरे पर जाइ छी। बिस्तर पर आयल मच्छर काटैया। बैसू। आँय? एहि बेर बैसू। दिवाली धूमधाम से मनाबे के छै, हर चीज लाबे के छै। लाइट लूट तऽ लाबि लेलियै, आ दू चारि गो लड़ी आर लाबे के छै। आइयौ। अरे सबटा हेतै। हम यै। साड़ी सेहो खरीद देब। आय? साड़ी सेहो खरीद देब। बनायल भऽ जायत एमरे या तब कर बात बतिया। अच्छा, ठीक छै। बुझलहुँ? ठीक। ठीक छै।